बालमा, अकेली घर मा तू। आय ना जाली यहाँ के पकड़ने हैं। ससुर आय जी। कोई जाऊंगा गाना गा का डांस करै छी का अतः में हमरा धक्का मार देली। ओ खाना सीन बदल बनि गेल। गेल छै खाना। ए, ये खाना नहीं कहै छी, हमरा यहाँ किया धक्का मार देलिए? धक्का किया मार देलिए यहाँ? आय एना किया कहै छियै? फेर देख सकै की धक्का ये उधर की ताकि रहल छियै? बाबूजी, कनिको हिनका लाज लिहाज नहि होइ छनि? हिनका कहिया हम कहिए कक्का? आँय, ई तऽ छथिन हमर बाबूजी ससुर जी, तऽ हिनका ससुर जी कहबन, बाबूजी कहबन, आ ई कहै छथिन कहै ला कक्का। रे हम तऽ ई कहलहुँ जे किया मारलहुँ धक्का। आँय हम थोड़ा कहली अहाँ कहै ला कक्का। अरे वएह तऽ हम कहै छी, हिनका हम किया कहियन कक्का? रे कक्का नहि, हमरा ससुरे कहू। रखू रखू तरकारी रखू, देखियौ तरकारी राखू ना, कोबी आ बैगन है। देखियौ एकटा गिरा देल, गिरा देलकै एकटा। हालिया राख। आ पानी लाओ एक लोटा, प्यास लागल है। अरे बाप रे बाप रे बाप। आहा। हिनकर लाजो लाज नहि, लाजो लाज नहि लगै छै हिनका, केहन बात करै छथिन। अरे अखनी हम कहाँ से दियन पत्ता? हिनकर बेटा तऽ छथिन बाहर में ना बाबूजी, एहि ठंडी में नहीं भऽ पौतन, अगला ठंडी में हेतौ हिनका पत्ता। बाप रे बाप, ई बहरी खानदान के देखियौ, कहै छियै कुछो आ सुनै है कुत्तो। अरे हम कहलियै यहाँ के पानी लाओ एक लोटा। वएह तऽ हम कहै छियै, कहाँ से दिए हिनका पोता? हिनकर बेटा छन बाहर में, तऽ कहाँ से होतन पोता? अगला साल के इंतजार करत। लोटा नहीं बुझै है, लोटा नहीं बुझै है, गिलास में कहै छै पानि लबै ला। कनिया कहलहुँ पानी लाओ एक गिलास, पानी लाओ एक गिलास। ओ गिलास, अहाँ अखने लगाबै छियै। बुझले, आब समझ गेलै बात, आब समझ गेलै का बहरी के जे है ठीक से कहे पड़े है, कान में सटा के तब बात बुझै है। आँय की कहै छियै? बुढ़बा कहलकै लऽ कऽ आउ पिलास, एकर मतलब पिलास लऽ कऽ बुढ़बा के काने दाबऽ के होतै ना। ई शर्मा बेटा दिल्ली में जाकर बैसल है आ हमरा एकरा जे बाप रे बाप, बाप रे बाप, खूने खून कऽ देलक कान के, खूने खून कऽ देलक। ये पिला छोड़ो, पिला छोड़ो, हरदी लाओ, हरदी, हरदी लाओ। आई गे माई, हरदी लाओ, हरदी। अच्छा ठीक छै। जादर के बात बात समझाइए, जादर के बात समझाइए। आई बुझियो मकमका देलक कान के बहरी, मकमका देलक। बुढ़वा कहलकै लऽ कऽ वाला मिरचाई के बुकनी ना। अच्छा आ, आ, बाबूजी लाबत लाबत लाबत। ओरिया के लगाओ, ओरिया के लगाओ। ई बहरी देखियो मिरचाई लगा देलकै कान में, मिरचाई लगा देलकै, भकभका रहल हन। ये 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 पहिला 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 ई आ आई के बाप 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 बाप, अपने मन कर है हुराट के मार दितियै, हम हुराट के मार दितियै। देखियो देखियो ई मारे पर लागल है, ई मारे पर लागल है ई पुतौआ हमार। शर्मा बेटा जाकर हमर दिल्ली में बैसल है। आई देखो तो। बुढ़बा कहे देब मार दैया, मार तऽ छै ने। अरे मार नहि छै तऽ की भेलै, पानी तऽ छै ने। एक काम कर छै, हम मार देला कहै तऽ मारने पानी दऽ दै छियै। पानी पानी पानी, भकभकाई है, भकभकाई है। ई लौ, मार के बदले पानी। बाप रे बाप, मन करे लाठी के बाप। अरे मन तो होई है जे ऊपर से नीचे तक देख के दूध दाय, नहीं तो घर से जाओ फाट। आ की कहलखिन? अरे हमरा तो मन होई है कि ऊपर से नीचा तक जाए देख के दूध दाय, नहीं तो घर से जाओ फाट। ओ सही बात छै, एकर मतलब घर जे पुरान भऽ गेल छै ना, तऽ बुढ़वा के मन कि नया घर बनाओ, ताहि दुआरे हमरा कहे लगा दिअ आगि। अरे कथी लऽ कऽ आगि लगबियै, कथी लऽ कऽ? हाँ माथा पत्ती कऽ कऽ छोड़ि देलक। बाप रे बा कहै छियै कुछो आ सुनै छी कुछो, सुनै है कुछो। आइ अखन तक कान भकभकाइते है, भकभकाइते है। बढ़िया झिका लगा दै छियै हम आगि। आ रा ला ला। हे भगवान, की करू की नहि से नहि जानि। हमरा बेटा कपार में बथाल छलै ई बहिरी, हमरा बेटा कपार में। आइ घर के जलाबा के पूरा बंदोबस्त कर देलियै हम। आब तो एक बेर आगि लगेबै कि धधरा धऽ लेतै टाट से लग कऽ घर तक में। हाँ, पहिले कतऽ से लगबियै, कतऽ से लगबियै? जा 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 जा, हे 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 हे, हाय हाय हाय, बाप रे बाप, घर में आग लगा दे। अरे बाबूजी, अल्लाह बता ना, इहे कहलखिन ना, इहे कहलखिन ना। घर में आग लगावे ला नहीं कहलिए। हे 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 हे, बाप रे बाप, हाय बंस कुल्हड़ कहीं के। ये हम कहलिए घर से जाओ भाग, त किया लगा रहल छै घर में आग? तब यहाँ तक कर रहल छै, घर में लगा रहल छी आग। अरे घर में आग लग छोड़ो तो ना। आय पगला गेलिए यहाँ, आय घर में यहाँ आग लगा देबै, विनाश है, विनाश मौगी है। पूरा घर के विनाश कऽ देत। ना आ हट हट, बुझले बुझले, वो नहीं करे, वो नहीं करे है। अरे बाबूजी, बाप रे बाप, घर का विनाश कऽ देती, घर का विनाश कऽ देत। एना नहि होतै, एना नहि होतै। एकरा बाप के फोन कऽ के बजाबै छियै का, आ कहबै अपना बेटी के लऽ जाओ, लऽ जाओ, हमरा से झेल पार नहि लागत, हमरा बहुत माथा पाची कऽ देला। के के फोन करै ला एकरा बाप के? हमें तो एगो बात नहीं समझ में आवे हैं, ये बुढ़वा जे जे कहे से सबटा काम करे छिए, तो ये बुढ़वा खिसिया के चल गेले। हमर बहिन के ससुर फोन केलकै कि हमर बहिन भागि गेलै। आँय, केना भागि गेलै हमर बहिन घर से? आँय, एहिके मतलब है कि खाना खर्चा नहि देन होतै, ओकर ससुर मारने पीटने होतै, ताहि दुआरे भागि गेलै। पहुनमा तऽ एतऽ हैये नहि है, तऽ केना भागि गेलै? जाइ छियै जाके की केना होइ छै जे देखै छियै घर पर। हे भगवान, आँय घर द्वारा छथि आ से हम जे मचान पर आके बैसल छी का किया? पुतहु के कारण। सी नंबर के बहरी पुतहु हमर है का, कहै छै आम तऽ करै है इमली। अंगना में रहल तऽ भरि दिन हमरा बजा कऽ छोड़ि देत, माथा भुका कऽ छोड़ि देत, आ ताहि दुआरे कांति में आके बैसल छी का। की करबै? आँय परेशानी दुआरे हम छी एकांति में बैसल, नहीं तऽ हमरा जे पागल कऽ देतौ ओ पुतहुआ, पागल कऽ देत। अपने पागल है, हमरो पागल कऽ देत। हाँ ओ बाप के फोन गए तऽ बेटा के भेजलकै हन। गोर लगै छियन। कतऽ गेलै हमर बहिन भागि? कतऽ गेलै हमर बहिन भागि? रे अहाँ के बहिन नहि गेलै भागि, अहाँ के बहिन लगाबै छलै घर में आगि। तऽ उहे तऽ हम कहै छी, कतऽ गेलै हमर बहिन भागि? अहाँ सब खाना खर्चा नीक से नहि देलियै, आँय ओकरा पेरहावा ओढ़ावा दिक्कत देलियै कि झगड़ा लड़ाई के लिए जे हमर बहिन गेलै भागि। रे पगला तऽ नहि गेलियै यहाँ? आँय की कहलियै? रे यहाँ के बहिन लगाबै छलै घर में आगि। तऽ उहे तऽ हम कहै छी, कतऽ गेलै हमर बहिन भागि? हे भगवान, बुझियौ एकटा पागल तऽ पहिले घर में छलका, आ दोसरका पागल फेर कहाँ से आबि गेलै? के भागल? के भागल? के भागल? यौ कोई नहि भागलै, अहाँ के बहिन घर में बदमाशी करै है। की कहलियै? हाँ। अहाँ फांसी लगा लेबै? हे भगवान, चला कपार फोड़ के मरि जाब, कपार फोड़ के मरि जाब। हाँ यौ तऽ कथी? चलू अंगना, अंगना चलू। कहाँ नंगे नंगे हम कतऽ जायब? यौ, नंगे हम नहि अंगना- जायब, हम कपड़ा पहन के जायब। हम कतऽ जायब यौ? यौ कहै छी अंगना चलै ले, अंगना। कथी अंगना कहै छी चलै ले? कथी कहै? हाँ हाँ हाँ, खाना पीना खा के आयल छियै, आयल छियै खाना पीना खा के की बुझियौ खा के आयल छियै। खा दऽ कहलियै हम एकरा, खा दऽ कहलियै, पगला के छोड़ि देत ई सब। बुझियौ जे है पगले खानदान है का, बहरे खानदान है का। जा जा, कहाँ जाइ छै? कहाँ गेल हमर बहिन भागि? ओ भाग कहाँ गेल अहाँके बहिन? कतऽ ने भागल, घर में घुसियाल है। कथी कहलियै? अरे घर में घुसियाल है अहाँके बहिन। कथी मुसियाल है? मूसा है, मूसा भागि गेलै, मूसा बिल में घुसि गेलै, केनी गेलै मूसा? बाप रे बाप, केकरा बजा लेली का? आँय कहलियै बात के फैसला कर देते, आदमी नहि आबि गेलै बहिन तो हमरे पगला के चलि जाती, हमरे पगला के चलि जाय। यौ कुटुम, बुलुक बुलुक अहाँ किया मारि रहल छियै? अहाँ नहि कहलियै जे मूसा घर में घुसि गेलै? मूसा तऽ कहलियै, हाँ मूसा तऽ कहलियै। आँय यौ कतऽ गेल हमर बहिन भागि से हमरा बताउ, कतऽ गेलै बताउ, कतऽ गेलै? कहलहुँ कि बाबू किया नहि आयल अहाँके? बालू खसलिए हन कन बालू घर पर, बुझलिए? घर बनावे के प्लान में छिए। भगवान। छिए प्लान में। यौ, बालू के बारे में बात नहीं कह रहल छी हम, अहाँ के बाबू के बारे में बात कह रहल छी। ओ, समझ गेले, आलू। हाँ हाँ, रोपलके हन 3-4 कट्ठा में बाबू आलू। यौ, अहाँ के बहेरिया कान। जा जा, त खिसियाई किया छी? खिसियाई किया छी? अहाँ कहती तऽ हम चौक पर से लगा के लेने अइतौ पान। हैं, तै ला खिसियाई छी, एते जोर से बजै छी? पान खेबै? बाप रे बाप, आँय, पान दऽ कहलियै हम? पान दऽ कहलियै, आँय? यौ, अहीं तऽ कहलियै कि लेने अइती हमरा ला पान। हम नहि खाइ छी का पान। की कहलियै? हम नहि खाइ छी का पान। अरे, के टूट गेल कान? के टूट गेल कान? हाँ, जा, हमर बहिन एते है कान, आई कहलकै जे बहिन भागि गेलै। हां। हाँ। भाई बहिन हमरा दे, पगला दे, पगला दे। आय ओ जाओ, क्या करते अपन पंचायत, क्या करते फैसला? दोनों भाई बहिन है बहिरा बहिरी। हां भैया। हाँ। बुढ़वा कल के तोड़ देला टांगरी। तर दी, तर दी। बचाओ, बचाओ, बचाओ। बुढ़बा के तऽ टांग तोड़ि रहल छै। भागाना बुढ़बा, भागाना। की भेला, की भेला? रे बउआ, जान बचा दे, जान बचा रे। जान बचा दिया? की भेला छै? रे, दोनों बहरा बहरी खानदान के रे। पहिला बहिरी है? जेना हमर पुतहु है तेरा जो के भाई है का। बुझा यानी कि दुनू कान छै नहि छुने है? नहीं सुनै है। बाप। हम कहै छै आम तऽ इमली सुनै है। ए बुलवा, नहि तऽ एना में तऽ तोरा कहियो जानो लऽ लेता। हाँ। बाप। घर में लगा लुका लगा के आग लगाबै छलै का। बुझा तऽ घर में आगि लगा देते तऽ लहते कोन घर में? वएह बुझी ना। तो नहीं भाई, ओ बुलबा, हम तऽ कहै छियै कोनो नीक डॉक्टर छै छला लऽ के अगला दुनू के कान पहिले ठीक करा दहा, तब यह जान बच सकैया घर में। सही बात कहै छै बउआ, सही बात नहीं कहै तऽ छै। दुनू भाय बहिन मिल के तोरा मारि देता एक दिन छोटी दवा। हाँ हाँ, कोनो नीक डॉक्टर देखा का एकरा कान के इलाज पहिले करवा दै छै। हाँ, इलाज करा दहा। बहिन, तू ठीक छै? टीवी ठीक छै, ठीक छै, बड़ नीक छै। हाँ, हाँ, बाबू कहाँ छ? आलू रोपलके हन, अभी कोरे वाला नहीं भेले हन। ओ, से वाला बात छै, से वाला बात छै। दिया हम बाप गिलास। के यलहुआ भाई, नहीं भाय के बात बहिन बुझे, नहीं बहिन के बात भाय बुझे। हाँ, कहै कन भाय छै बहिन ठीक छै तऽ कहै हाँ भैया, टीवी ठीक छै। हाँ बे, बहिन पूछे बाबू कहाँ है तऽ कहै आलू लोपि देलियै। बाप के यलुआ, हाँ। तेना तऽ हम पागल भऽ जाइ छी अंगना में बैसल बैसल, तेना पागल भऽ जाइ छी। जब भाय बहिन अपन अपन बात नहीं समझे तऽ तोहर बात की क्षमता? बाप के यलुआ। वएह में गड़बड़ी है, कान में गड़बड़ी है दुनू के। सब से बढ़िया, जब तक अकल दुनू के कान नहीं ठीक है तब तक तू अंगना नहीं टपल कला, आराम से दरवाजे पर लहल कला। हाँ, सही बात अकल कहै छी। कान ठीक है तखनी अंगना टपिह। हाँ बौआ, ठीक है। हाँ। जाइ छै, जेना होइ तेना बेटा के सब बात कहै छियै आ कहबै पाइ भेज ताकि दोसर डॉक्टर से ठीक ठाक रही। हाँ, हम चलै छिया। चल चल चल। बाप रे, देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै? आँय, हमर बहिरी पुतहु के पूरा खानदाने बुझियौ बहिर है का। आँय, कहै छै आम तऽ सुनै है इमली। आँय, देखलियै नहि दशा हमरा की कऽ देलकै से? मंगलियै पानी एक गिलास तऽ लगा देलकै कानमे पिलास। कहलियै लो पानी एक लोटा तऽ कहलकै कहाँ से देबनि पोता। बुझियौ, इहो सब कोनो तुक के बात भेलै? आँय, आब की करबै तऽ? आब ओकरा काने बहिर है तऽ लाख कोशिश करबै कोनो बात बजैके तऽ सुनि नहि सकै है, तऽ ओकरा इलाज जरूरी है का। जाइ छै बेटा कहै ला।